ऑस्टियोपोरोसिस एगो हड्डी के समस्या होइ छै। ओहिमे अहाँके जे हड्डी बनि चुकल यऽ, तऽ ओहिमे से जखन कैल्शियम शरीर निकालनाइ चालू करै छै तऽ ओकरा कहै छै ऑस्टियोपोरोसिस। एकर कारण होइ छै कैल्शियम विटामिन के कमी। जखन शरीर मे कैल्शियम के कमी होइ छै तऽ एगो फिजियोलॉजिकल चेंज चालू भऽ जाइ छै शरीर मे। शरीर के एगो कैल्शियम के मात्रा के खून मे बना के रखबाक छै, तऽ ई कैल्शियम शरीर कतऽसँ अनतै? ताहि दुआरे शरीर जे छै हड्डी के गलबऽ लागै छै और ओहिसँ कैल्शियम निकालै छै, खून मे कैल्शियम के मात्रा मेंटेन करै लए। एकर लक्षण रहै छै अहाँके दर्द हेनाइ, पैर में दर्द हेनाइ, हाथ में दर्द भेनाइ, मांसपेशी में दर्द भेनाइ, जेकर कोनो रिलेशन नहि छै, झुंझुनी सुनपन ई सब नहि रहै छै, सिर्फ अहाँके दर्द रहैया, मांसपेशी में दर्द रहै छै। बाकी कनि कनि अहाँके कमजोरी बुझायत, कखनो काल के अहाँके बुखारो आबि सकैया। ऑस्टियोपोरोसिस के दर्द बहुत तेज दर्द नहि होइ छै, कनिये डल जेना रहै छै और पूरा टाइम अहाँके शरीर मे रहत और कखनो काल के अहाँके कनकनाहट जेना पेनो लागत। मोस्टली पैर के जे काफ मसल होइ छै ओहिमे ई पेन बेसी आबै छै और कनकनाहट जेना पेन रहै छै। ऑस्टियोपोरोसिस यदि अहाँके डॉक्टर कहलक हँ कि अहाँके ऑस्टियोपोरोसिस छै तऽ अहाँके ई ध्यान रखबाक यऽ कि एहिमे एहि स्टेज मे अहाँके हड्डी जे छै ओ कमजोर भऽ गेल यऽ। हड्डी कमजोर भऽ गेल यऽ मतलब अहाँ किछो भारी वाला चीज काम नहि कऽ सकै छी। यदि अहाँ ओ काज करै लए जेबै, कोशिश करबै, तऽ भऽ सकैया अहाँके हड्डी फ्रैक्चर भऽ जायत। ऑस्टियोपोरोसिस जे छै फीमेल्स, यदि हम महिला के बात करियौ तऽ महिला के मीनोपॉज जखन भऽ जाइ छै तऽ एगो ईस्ट्रोजन नाम के पदार्थ रहै छै, हार्मोन रहै छै, जे जेकर काज रहै छै कैल्शियम मेंटेन करनाइ, और ईस्ट्रोजन खत्म होइके वजहसँ ई जे मेंटेनेंस छै ई बंद भऽ जाइ छै शरीर मे। और फीमेल मे जेना ही मीनोपॉज एलै ओनाहियो ऑस्टियोपोरोसिस के शुरुआत भऽ जाइ छै। जेना 54-55 समय यदि केकरो बंद भेलै, 55 एज सँ अहाँके ऑस्टियोपोरोसिस स्टार्ट भऽ जाइ छै फीमेल मे। मेल मे, आदमी मे जे छै ई अराउंड 60 से 70 उम्र के आसपास चालू भऽ जाइ छै। ऑस्टियोपोरोसिस जे छै अहाँके बेसिकली होइ छै आदमी सबमे काज नहि करैके वजहसँ। जखन अहाँ काज नहि करै छियै, बैसल रहै छियै बेसी, अहाँके हड्डीके यूज नहि होइ छै, हड्डी पर किछो प्रेशर नहि आबै छै, तऽ हड्डी के लागै छै, शरीर के लागै छै कि एकर कैल्शियम एक्स्ट्रा छै हमरा पास, तऽ ओ कैल्शियम निकालैत रहै छै। एकर इलाज के लेल अपना सबके पहिल बात तऽ ध्यान रखबाक छै कि हर टाइम किछु ने किछु करैत रहू। मतलब उमरो बढ़ि गेल हँ तखनो अहाँ किछु ने किछु करैत रहू, शरीर के बताउ कि ई अंग हमर काज करैया, तऽ शरीर कोशिश करतै कि ओहिसँ हम कैल्शियम कम से कम निकालू। कियाकि विटामिन डी के कमी के वजह से ऑस्टियोपोरोसिस चालू होइ छै, तऽ अहाँके ई ध्यान रखबाक यऽ कि अहाँके कैल्शियम मेंटेन रहत, अहाँके विटामिन डी जे यऽ शरीर मे मेंटेन रहै। एहिके लेल अहाँ 1 साल पर अहाँ विटामिन डी के जाँच करबैत रहियौ। यदि अहाँ जाँच नहि करा सकै छियै तऽ अहाँ एगो प्रोटोकॉल बना सकै छियै कि हमरा विटामिन डी लेबाक यऽ। एकर बचाव यदि यंग एज मे छै तऽ यंग एज मे तऽ बचाव भऽ सकै छै। विटामिन डी मेंटेन करू, कैल्शियम खाउ, विटामिन डी के गोली खाउ, तऽ एहिसँ अहाँके ऑस्टियोपोरोसिस नहि हैत। बट जनरली फीमेल्स जे छै जिनकर मीनोपॉज भऽ जाइ छै तऽ ओकर बाद ऑस्टियोपोरोसिस चालू होइ छै, तऽ ओ हार्मोन के कमी के वजहसँ होइ छै और ओ दवाइसँ कंट्रोल करना मुश्किल छै। एहिके लेल अहाँके किछु स्पेशल मेडिकेशन लिअ पड़त, जेकरा लेल अहाँ डॉक्टरसँ प्रिस्क्रिप्शन लऽ सकै छी।